सुने है जे कतऽ गेलियै? तंग धौर धौर करै छै। आ की भेल यऽ? हँ, कनि सुतैयो नहि देब? एना हम बैठे छी कथी लए? कथी खाइ लेल? लए, खाइ लए। एक बेर तऽ हम खा कऽ गेल रहियै ने। बताबह तऽ, एक बेर खा के गेलै तऽ दोबारा नहि खेतै लोक? हँ, तऽ नहि छै आब खेनाइ। कमे खाना बनेने रहियै। 10 बेर कहाँ कते घुरै। तऽ कथी लए कमे बनेलियै? एक बेर गेल रहियै ई ने। बाप रे, एक बेर, एक बेर गेल, ओ केना दै छी? हँ, तऽ ओहो दै छी से बहुते दै छी, बुझलहुँ ने? बैसारीमे जहाँ खेबै 10 बेर कऽ से नहि तऽ ई हैत। बैसारी वाला कोन बात? हँ, तऽ तहन की? तऽ अहीं काम दऽ देबै? काम खोजे नहि छियै, नहि भेटै तऽ की काम करियै? तकबै तखन ने काम मिलत। ए। हँ, की बुझै छियै, भाय परमे छी तऽ मलफाइ उड़ाबी। नहि, अहाँके लगे है कि कलुआ बैठले रहे। तऽ की खाली करै घुमबे छियै? करै। की की करै छी? पहाड़ उठाबै छियै? हँ, बैसल नहि बैसल भेटे उठे कऽ काम ताकै ककरो छियै? गोर दाढ़ी पकड़े कि हमरा काम दे, काम हँ, दे। तऽ तहन की? कतेक दिन खुआएत हमर घरवला अहाँके बैसा कऽ? बाबू हँ? घर वाला हमर भाई के है। तऽ भाय ये, तऽ आब अहाँके ई तऽ नहि छै हम बच्चा छियै। हँ। ई केहन मतलब भऽ गेलै, मतलब डरिए के करत नहि कि नहि, खाय हमरा पर कहियो बैठल है नहि आ बाते कहि कहि के पेट भरि जेना जाइ लागैए छै। अहाँके तऽ खेनाइ मिलबे नहि करैए घरमे। खेनाइ हँ? नहि। 10 बेर तऽ अहाँ मुड़बै। तऽ लाउ ने, खाय लए लाउ ने। तऽ बुझै छियै ई भुखले हम यऽ। नहि छै खाना घरमे, खतम भऽ गेल। अहाँ सब एक बेर खा लै छियै? हँ। खाइत अहाँ हो। खायब ने 10 बेर कऽ? घरवला हमर कमाइए। बाप रे, नहि कहियो कमाए, ओहो कहियो बैठ जेतै, बुझलियै? तऽ अहीं देबै, खुएबै। अहीं देबै? अहीं अनबै। पता पता। बताबऽ। खाहू लए झगड़ा कर। एक रति जाके दुपहरिया के जब सुतै लेल कि जड़लाहा के हँ सब तऽ पेट ई मे कहियो ने दलित कि असवार भऽ अहाँ जाइ। सुतल छलियै, हम हल्ला कऽ कऽ उठा देली। दलितता के असवार रहैए अहाँके, बुझलहुँ ने? जखन दलितता अहाँ असवार। सएह लेबै ने तखन अहाँके हैत पेट भरल। ए, बुझलहुँ? पेट भरल हेतै तऽ एते हम गोसेबो नहि। गोसा कऽ केकरा की कऽ लेबै यौ? हँ, हमरा की कऽ लेब गोसा कऽ, से कहू ने। अहाँके हम कथी करब? हँ, तऽ कहन। दाना जे बीच बीच दै छै ने, कमेबै तऽ नहि देबै। हँ, तऽ ठीके तऽ कहै छी। हँ, तऽ जब हम निकलब बाहर ने तब कमा कमा के पठा सब तब दिन देबै। बाहरे निकलै छी आ सब दिन अहाँ बाहरे ताना जाइ छी। पर ताना। कतेक मतलब- कलौतै, कतेक हमरा दऽ देने छै से हमरा शौख लागल छै। ये ताना मारबै अहाँके नीक लोक के लगैए? दियर के देखियौ, लोकक दियर के देखियौ तऽ हँ, तऽ लोकक के कतेक मायो कमाइ छै, बाप खटाइ छै। भाइयो भौजाइ के देखियौ। हँ, तऽ माय बाप अहाँके नहि ये जिन्दा, बुझलहुँ? भाय भाव तऽ छी, फर्ज रहै ताहि छै दुआरे बहुते करऽ माय छै। बाप जिंदा रहै तऽ ई नौबत हमर रहितै? हँ। ई नौबत ना तऽ राम झूला पर झूला झूला झुलबे करतियै। बुझलहुँ ने? झुलबे एनाहिते करतियै। माँ के बियाह है। सब सब पर तऽ पानी फेर गेलै हमरा। सब सब पर। ई भाय भौजाइ एगो के होय ने तऽ तते मानदान करे है कि बुझियौ मायो बाप से हँ, बढ़ि के। अहाँके तऽ भाय भौजाइ ने बाहर लऽ कऽ झाँटैए। झटबे बुझलहुँ करे ने? झटबे करे। एतेक कहाँ? हँ, तऽ एतेक जे लाज लागी तऽ जाउ ने। किया नहि जाइ छी बाहर विदेश? जाउ, लोक देखियौ, लोक सब जाइ छै कमाइ लए, खटाइ लए। हँ, तऽ कमाइ लए खटाइ लए जे जाइ है तऽ ओकरा काम भेटल रहै है। हँ, तऽ बुझलियै? ताकै छै तखन भेटै छै। अहाँ जे भरि दिन दलाने दलाने जे बौएबै तऽ नहि नहि काम अहाँ मिलत। हमर नेंगरी पकड़ि पकड़ि के जाइ छियै देखे कि कहाँ है कालू बौआ, कहाँ है। ए, कहै नहि छै हम कथी के तऽ की जाब। कहलक जे हम झूठ कथी फूस जे कोई कहि दे। तऽ कतऽ कतऽ रहै छियै भरि दिन यौ? घूमैत हँ? रहै छियै। घूमैत जे रहै छियै, घुमले से पेट भरत अहाँके? तें हँ? बड पेट तऽ भेट रहल है। सएह तऽ एते भाय माथ पर नहि चढ़ेने यऽ, ओहि मनसा के तऽ कोनो अथिये नहि छै। झूठे के माथा पर चढ़ेने। तऽ माथा तहन पर की? चढ़ेने रहिते तऽ ओते बाते कहिती रहे हमरा। बाते कहती। कोनो एना गिर कऽ तऽ गेल नहि रहूँ जे अहाँ हँ। फेर साँक बजर गिर पड़त। अखन नहि है ने खाय लए तऽ बना दियौ। हँ, या जाइ छी बना। बना दै लए। ठीक छै ने? एकदम गरमा गरम देब। एक दोसर के भाय जे छै एक दोसर के हँ, साथ छै। बैसल रहब, बैसल गरमा रहै छै, गरम बैसल। देब अहाँके दिमाग खाय लेल। रे, भरि दिन जे छै इम्हर उम्हर जे घूमै जे छी सएह कनि से कहियौ। अपना फ्यूचर के ध्यान दै छी कि नहि दै छी? नहि, हम कोनो दऽ रहल छी, मतलब दुनू बिचारि के डोज एगो के दऽ रहल, मारि दऽ रहल छै। की दै छौ डोज? हैं, डोज आब दै रोज छियौ? की दै देलियै? हँ, खा के एक बेर गेल छलै। हँ, आ फेर भूख लागि गेलै, से जे कहलियै नहि बनेलियै खेनाइ तै। सीधा कहियो ने कि खाय ला नहि देले तऽ एक बेर गेल छलै, ओ ओकर कोई भेल? हँ, तऽ गेल नहि रहियै खा तऽ कऽ। खा खा एक बेर दू बेर लोक खेतै नहि? हँ बौआ, एक 10 बेर बेर के खाओ, खाउ 10 ने, बेर 10 बेर खाओ के गीत। बुझलियै? खाय लेल केओ मना करै छौ? हैं, लेकिन अपना कम से कम अपनो पर तऽ ध्यान दही। नहि, हम कब तक चलते ना? काम कब हम तक नहि चल करै छियै। मतलब गाँव घरमे घुमै छियै तऽ ई नहि पता चलल कि हम कते काम ककरा ककरा हाँ, करै छियै। बस पैसा के अहाँ ढेरी माथ कऽ पर देने छियै चढ़ेने अहाँ, रहियौ हैं? खाली। बैंक जे बुझलहुँ छै ने? फुल छै। होते ओ ख्वाब बहुत जल्दी पूरा हो। कहिया है 10 बेर के खायल अरे जाइ खाय लेल केओ मना करै छौ? हैं, कि भाय कम से कम खाय जे छियै तऽ कम से कम अपनो पर ध्यान दही, कामो पर ध्यान दही। तऽ ध्यान नहि छै। माना मन आके की कह नहीं खाइला, हम ये लेल खाइला तऽ की कह, एक बार तऽ खाइए की गेली। गुस्सा भाय मे तऽ कहि नहि छै देलकौ। गुस्सामे की रहतै तखन हम देबै पड़ै देखब। हँ। आ होते होते या गुस्सा के कह कि नहीं। हाँ। चला। तऽ करैत रह, खेनाइए पिनाइके लेल झगड़ा करैत रह। ओ खेनाइ पिनाइ के लिए झगड़ा नहीं होते। अकर ई कहना है कि अहाँ जे हरदम बौआइ डहने छियै जे काम काज कऽ के पैसा उसा देबै तऽ घर बढ़िआँ से चलतै, या नहीं है? हाँ, तऽ तहन की? तऽ हम की कहलियै कि हम काम करबै। कहिया करबै, कहिया से तऽ कहू। ठीक है, नीक कहिया तकेबै करबै? पुरहितसँ? नहीं ये हाँ काम कतौ है। अरे काम ढूंढला से भेटै छै, हैं? अब हमरा कहबी हम फैक्ट्री खोलने छियै। हाँ तऽ हम अपना ज्ञाने बहुते कोशिश कऽ रहल छियै, ढूंढि रहल छियै, नहि भेटै तऽ हम हाँ, तऽ तऽ राति कर- से हमहूँ खाना कर- पीना किछो नहि बनेबै, ठीक छै देखै ने? छियै? हाँ, तऽ ठीके तऽ कहैयै, ए, ठीके कहैयै, ठीके नहि कहै तऽ तऽ करैत रहू। नहि करब।